एक त हम बार कुमारी, दोसर में भोला के प्यारी। एक त हम बार कुमारी, दोसर में भोला के प्यारी। किया हो रामा, कोने रे अगुनमा शिव मूर्तया गलियो ना। किया हो रामा, कोने रे अगुनमा शिव मूर्तया गलियो ना। फूल लोढ़े गेली बारी, सरिया अटक गेली डाढ़ी। फूल लोढ़े गेली बारी, सरिया अटक गेली डाढ़ी। किया हो रामा, बिना शिव के सरिया के उतारत ना। किया हो रामा, बिना शिव के सरिया के उतारत ना। आइ दाइ, की कहै छी? मेहमान के की भेलन, अयलखिन ने? की कहू भौजी, रहिए काल्हि बात कहनी तऽ कहलकै जे हम चलि आए, हर हालमे हम परसू पहुँच जाए। काल्हि के नाम कहले रहे कि काल्हि हम हर हालमे पहुँच जाए। आ से देखियौ ने, बाते नहि होइ छै राति से। राति से नहि बात होइए? ई की फोन बाजि लगबै रहल छै तऽ छियै? फोन स्विच ऑफ स्विच ऑफ बताबै छै। हम की भेलै नहि भेलै, हम परसुओ बात केलियै, 4 दिन 5 दिन से भी बात करै छलै तऽ कहै छलै परसू फाइनल कहलखिन ने जे हम गाड़ी पकड़ि रहल छी? तऽ कहलकै कि हम गाड़ी पकड़ि लेब काल्हि खाना। कहलकै जे हम काल्हि आ जायब, हर हालमे आ जायब। अच्छा देखियौ ने, केना सुना सुना पबनी करै छी, से हमरा कनिको नहि मन लगैए। ई तऽ पतिएके परब छै, बुझलियै ने? आ ओ नहि रहथिन तऽ हम केना परब करियै? इएह बात तऽ हमरो चिन्ता लागैए। देखियौ की भेलै। लेकिन फल आर लऽ कऽ देख, कखन गेलखिन अहाँके भैया बाजार? अखन तक किछु लऽ कऽ अयबे नहि केलखिन। आबि गेलहुँ ये। जली भैया आबि। आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। आबि गेलियै? हाँ, अरे की कहू, ततेक नहि भीड़ छलै बाजारमे जे मत पूछू। तें एते लेट हाँ लागल। कोनो सामान ओतऽ से, कोनो सामान ओतऽ से, यानी एक ठमन कोनो सामान नहि छलै, बुझलियै? की सब लेलियै? कोन कोन फल लेलियै? ई आम लेलियै हन, देखै छियै 50 ओ रुपआ भैया, किलो बम्बई आ केला देलकै लेलहो हन। ने केला? आँय? केला नहि लेलहो? केलो लेलियै हन गे। रखा तऽ। 50 रुपआ किलो आम लेलियै हन, 40 रुपआ का केला लेलियै हन। आ सेव नहि लेलियै? सेब अच्छा सेब रह नहि दियौ, लेलियै। एते महंगा फल है तऽ की करबै? कम से कम दुइयो गो फल से पूजा भऽ गेलै ने भऽ गेलै। बड्ड महंगा सब फल फूल सब है। कहलहुँ की, चल क्यों ना पूजा पाठ कर। सुनियौ ने। हाँ हाँ। मेहमान नहि एलखिन हन एखन तक। दाइ कते कानि रहल छथिन आ खुशीसँ नहि छथिन। देखै छियै कते उदास बैठल छथिन। भैया तऽ पूजा कनि देखतू ने केकरो से पूछि कऽ की भेलै से। मन छेलै पाबनि पिया संगे करितौं, मन छेलै पाबनि पिया संगे करितौं। नहि एलखिन सजना हमारे, मन छेलै पाबनि पिया संगे करितौं। नहि एलै सजना हमारे, मन छेलै पाबनि पिया संगे करितौं। सासु निदर्दी बरारे निदर्दी, सासु निदर्दी बरारे निदर्दी। नहीं मोरा गौरी बना के भेजलखिन, नहीं मोरा गौरी बना के भेजलखिन। मन छेलै पाबनि पिया संगे करितो, नहीं एलै बलमा हमारे। मन छेलै पाबनि सिया संगे करितो। बाबूजी, कैला हम पाबनि करबै जब हमर घरवाला एबे नहि करतै तऽ? बुझियौ, एते हमर बहू है बता आ तेकर लागल लागल हमर बहिनो तेहने बताइया है। ऐं ओ कहे से के बिना हम पूजे नहि करबै। एतऽ देखै छियै की कर टाइम पास तू सब। कमी रह देलखिन हन अहाँके भाय? सबटा जे छै से जे जुड़ले हन से सब लेलखिन नहि हन। भौजी, आइ हमरा दूल्हा के बिना सब कुछ सुना सुना लागैया। भैया छियौ। भैया। ओ लेमहान। गे माय गे माय गे माय के माय आ गेल। भैया छोड़ो ना हो, कहाँ चलिए? हाँ ये आबि गेलखिन। हाँ, कहाँ चलिए? कते माँ के इंतजार करे जे तू बताय भ गेल हन। देखी ने मारा छोड़ी ने गे। पहिले हमरा मोटा राखै दिअ ना। ना ये कहाँ चलिए? ये छोड़ू ना। ये के न मार के के न मान से तू मिल आया अकेले में भाई के समय में के तू किया मिलै छी? नहीं हो भैया, हमरा कते भैया। डर लागै छै। पहिले बैग पकड़ू ना। ला। लेमान। गोर लगै छी भैया। खुशी रहू, खुशी रहू। लेमान, एने आओ। भौजी, गोर लगै छी। नीके रहू। अहाँ के इंतजार जे है 3 घंटा से भ रहल है जे अब एतै नेमान तब एतै। कहाँ ढुकि जाइ छलियै यहाँ यो? की कहू भैया, हाँ। मुजफ्फरपुर स्टेशन पर ठेल देलक हमरा गाड़ी में से। ठेल देलक? हाँ। के यो? यो उ सोनपापड़ी सब बेचे ला नहीं आवे है फेरी वाला सब। हाँ। उहे ठेल देलक हमरा घेट। देखिए तो हमरा त नीक न होते टट्टी बासा रधुआ के। ओकर ई मतलब जे हमरा नेमान के सर पपड़ी वाला ढकेल दे। कहाँ के छलियो, कहाँ के बताओ? अब हम चिन्है छलियै ओकरा। तऽ फोन करथिन ने लेहमान तऽ एतऽ अहाँके साला साहब जैथिन रहे आ ओकरा भंगठी कऽ देते रहे। कतऽ चलि गेलै? आइ फोन गाड़ी में छलै। रहितियै तहन न। तऽ? गाड़ी में रहितियै तहन न चार्ज करतियै, मोबाइल स्विच ऑफ छलै। गे माय गे। तऽ फेर ओतऽ से केना एलियै यहाँ? कोना एबै? ओतऽ से चलैत चलैत राति पड़ि गेलै हमरा। हाँ हाँ। फेर ओहि भिनसर भेलै, रातिमे रहलियै। भिनसरमे एगो रिक्शा वाला भेट गेलै। आब रिक्शा वाला के कहलियै चल कनि छोड़ि दे हमरा। देखियौ आखिर उ सन पपड़ी वाला किया ढकलकै ढकलकै यहाँ के? पाइ नहि दे रहे सन पपड़ी के से? नहीं ठीक छै भैया, गेट तर बैसल छलियै। हाँ। अहाँ खड़ा रहो, हम पूजा तऽ करबै। सोनपापड़ी वाला हर सिन घुसलै ने तऽ हम रास्ता छोड़ि देलियै। फेर हर सिन बाहर जे एलै हाँ हाँ से हमरा ढकेलनिये लऽ कऽ भागि गेलै। लू बुझियौ। भौजी, अपन प्रसाद। अब ई तऽ गाड़ी कुछ नहीं भेल अहाँ के से जे भगवान के लाख लाख शुक्र मनाइयौ। सुकून मनाओ, हम चलि एलू। सुनू ने, आब सब बात छोड़ू, पहिले पूजा कर दियौ। आ नहीं कहीं जे गिर पड़तियै मुँहे भरे तऽ फेर ई जे टूटल फाटल थुथना लऽ कऽ एतै पूजा कराबे। उएह ने। बैठू, पूजा करबाउ पहिले। पहिले पूजा कराउ। बैठू। हमहूँ छलियै भगवान जी के कहने हे बट महाराज, जाले हमर पति नहि एतै ताले हम पूजा नहि करबै। देखियौ, आब अहाँके ठीक हम से कर। वचन खाली जाय देलू। नहि। अहाँ कहलियै, हम पहुँच गेलियै। नहीं नहीं महाराज, अहाँ तऽ अपना भर से कोशिश केलियै। हाँ। आँय रे, भले अहाँ के ढकेल देलकै ओतऽ पर गाड़ी में से, लेकिन पैदले पैदले तऽ एलियै खेते खेते। ए भैया, हम काल्हि खुना चलि अयतियै। हाँ। शुक्र मनाउ, नहि ढकेलने रहितै तऽ काल्हि खुना हम पहुँच गेल चलू रहितियै। ने, सबटा हिनकर हर कृपा छै। साल करब हम बट के पूजन माँ, जागल रहतै मोरा भाग हे हे। हर साल करबै हम बट के पूजन माँ, जागल रहतै हमर भाग हे हे। जे नया देलियै महाराज सावित्री के वरदान माँ, ओना हमरो देबै वरदान हे आहे। जे नया देलियै महाराज सावित्री के वरदान माँ, ओना हमरो देबै वरदान हे आहे। हर साल करबै हम बाट के पूजन माँ, जुग जुग रहबै यही बात हे आहे। हर साल करबै हम बाट के पूजन माँ, जुग जुग रहबै यही बात हे। बिना डोलैबै ना बट महाराज के, बिना डोलैबै ना, बिना डोलैबै ना बट महाराज के, बिना यै डोलैबै सुन ना, ना। हमरा हमरा हौक दिअ ना हमरा। अहाँके रुक, अहूँ ने, अहाँके होकब। ना, ना। हौक दै छथिन। अहाँके होकब, रुकू। कि हम हर अपने साल गाड़ी से पसंद करबै हम इस बाट सावित्री के पूजा बलम के, बिना डोलैबै ना। कि हर साल करबै बाट सावित्री के पूजा बलम के, बिना डोलैबै ना। भौजी देखी, ओ पता- हम ओते दूर से एलू पियासल तऽ हमरा पानि नहि कोई पीबै है। अहाँके पूजा करवाहे ला तऽ हम पूजा आइए, अहाँ के बियाह में तऽ इएह ने गीत चले रहे अपना डीजे में। कोन गीत? इएह, पंखा डोलाई दियो ना रे सजनवा, पंखा डोलाई दियो ओ ना भैया, कि हमके गर्मी सीता, आँय? ओ बियाह शादी में अभी पूजा करे अभी हम पूजा के हो बंद रहल करै छै छै। तऽ अहाँ केना करि रहल छियै? बुझियौ, हमरा उ गीत बुझाइ नहि सातो पड़ै छलै, फेरा ताहि दुआरे। होला। की करबै? किया यहाँ के माथा हाथ दऽ कऽ खाइ छी जे यहाँ के कखनो नहि साथ हम छोड़बै। बौआ पहिले लाउ पोता ने पानि कहै पी लै छी। लेकिन अहाँके प्यार हम घर में जाके नहि, नहि, पहिले पानि सारा प्यार अहाँके पानि नहि पियाब। सुनू ना, की? आइ अहाँ हमरा मन से जतेक अहाँ हमरा से प्रेम करै छियै ओते मन से श्रद्धा से विश्वास से हमरा भी आशीर्वाद दियौ जे हम हमेशा सुहागिन रही। चरण पखारूंगी ना बलम को, चरण पखारूंगी ना, चरण पखारूंगी ना बलम को, चरण पखारूंगी ना, की करूंगी मैं बट सावित्री के पूजा बलम को, चरण पखारूंगी ना, देखियौ की करूंगी बट सावित्री के पूजा बलम को, चरण पखारूंगी ना, चंदन लगाऊंगी ना बलम को, चंदन लगाऊंगी ना, चंदन लगाऊंगी ना बलम को, चंदन लगाऊंगी ना, की करूंगी बट सावित्री के पूजा बलम को, चंदन लगाऊंगी ना, बेनिया डोलाऊंगी ना बलम को, बेनिया डोलाऊंगी ना। ई आता, घर में आता, नहीं, आता नहीं, ओतऽ हम अहाँके गाँव के घर में जाकर ई जब विध छै से पहले कर दियौ ना। केने? देखियौ, बेनिया दाइ कते डोलाई नीक करि रहल बैना छथिन। बलम पाछे, पाछे। के, बेनिया पाछे, हौ डोलाई पुनः। बैना, बेनिया ये। डोलाई बैना बलम के, बेनिया डोलाई बैना, की करबै बट सावित्री हौ के पुनः ऊपर। पूजा बलम के, बेनिया डोलाई देखै नहि छियै बैना। पसेना चुअै कन हौ कुना ऊपर। देखली गे? ई पूजा आँय? भेलै। छुछनरिया देखली, एकरा कोई पतिव्रता नारी है? अखनी तू जे है अगरबत्ती जला के खाली हमरा बेना डोले हन, गोर पखारली हमरा। आ सुनू, आँय? अहाँ की? गाइरे दिअ लगलियै तऽ हम केना पकड़ना, तऽ किछु बुझबे नहि केलियै। देखियौ तऽ लेमान कते नीक खड़ा छथिन आ पूजा करवा रहल छथिन। वएह ने तऽ ई सब विध तू केला हमरा? सुनू, खाली से से हम करै छै। अहाँके जते गलती हमरा से भेल होतै जिंदगी में हमरा यहाँ माफ कऽ दिअ और अहाँ तन मन से एकदम विश्वास से श्रद्धा से हमरा आशीर्वाद दिअ कि हम सदा सुहागिन रही और हम अहाँके चरण में रही, अहाँके सेवा करैत रही। देखी देखी, भले से कर छोट है लेकिन कते मानदान कहै छै। देखली एकरा कोई पतिव्रता नारी है? सदा हमरा नहीं सुहागिन घोड़ा रहो। नहीं लंबा भऽ गेलै आ मानदान नहीं, घड़ी घड़ी वो पता कहै छै। भैया चुप ना, कथी पबनी तिहार में रहै छै झगड़ा? भैया अहाँ कथी लए बात बात पर भड़क जाइ छी अहाँ तऽ जखन तखन? वो पता कहि दे तऽ हमरा लाज भऽ जाइ है। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? अरे ढेरवा।